की बुझै है टोलवैया पर के लोग सब की बुझै है जे हमर गाछी नहीं रहे आय हमर गाछी नहीं रहे का आय ओते ओगर बाही केली हन जे कटहर फड़त जे है बढ़िया दाम में बेचब ओ ढोलवा आ से काका। केना तोड़ि लेलक हन ओ, बोरे बोरे तोरा मिर्गी धऽ लेलका की आय मिर्गी तोरा एते- बाप के धरतौ दादा के धरतौ फेर दादा बाबा के दादा धरतौ। पे नहीं जा बुझलियो की भेलो रे की भेलो हाँ? एते पिताल किया जा हो सामान जकर छदियो देबो नहीं बजबे करतै तऽ एन्ना गाड़ दे है आय हमरा गाछी में कटहर छल फड़ल का आय आ से कटहर ओहिमे से जे है, चोरी भऽ गेलै पाँच गो पांच गो तोड़ चोरी कर ललका हाँ पाँच गो कटहर ये कटहर छलै फड़ल तऽ खाय वाला चीज रहे तऽ तोड़े ललका तऽ की भए गेलै आँय? खाय वाला? उ तऽ दानो कर दे है गरीब आदमी के ओ लुटा ने कैसे अपन धन के लुटा दै छै अपन धन रे तऽ हमर बाबा खाय दादा वाला नहि चीज लुटबै तोड़ि लेतै। तोरे जाके ने अकाली पेट में धैने है देखै छौ लाठी उड़िया देबो पेट में हम उड़िया देबो लाठी नीक के जाय तोरा खराब लगे है बाबा कहीं के साग के चीज है लूट लेते कहो रे गाछी जा करे लूट लेते खाय वाला चीज जे दाबे तऽ खाय वाला चीज नहि मांगे आदमी ओइ गाछी चोराइए में लेलका लीची की भागला हो हम्म? ओइ गाछी एना में तू काटि देबऽ ओइ गाछी में हम लीची लगन छी आम लगन छी कटहर लगन छी आय लूट लेते दोसरा सूखा लगन छी हमरे कि अपना सूखे ता तोरा ओगैर नहि भेला आँय? हम्म? सुन इधर बोला केकरो देखली हन कटहर तोड़ैत हमरा गाछी में हम अपन काम करबै कि तोरा हम कटहरे ओगर नहि पड़ाबा बुझा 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 तऽ नहि बात बीच में जनै छै तऽ नहि बाजी टूप टूप बीच में जा जा अपने घर कहियो कहै छौ रे बौआ ला ले एगो कटहर खा लेते बात आ कर डरिया आइ छै जाइ छै कथी के साथी में रे कहियो नून तेल जनै छियै जाइ छियै टोल पर आ टोलबैया पर के धिया पुता के आय देख लेबै तब चमड़ी के बोखार देबै चमड़ी के हम्म? आ पता लगबै जाइ छियै जे आखिर उ कटहर केकरा घर में गेल हन आय तरकारी तऽ बनिते होतै बनिते होतै तरकारी केकरो ने केकरो घर में जाके हम पूरा घर चेक करै छियै पूरा के दैया के दैया हमर घर ला जे कटहर लेलकै खरीद के ओहि कटहर के छील के बनैली हन आ बना के बाप रे बाप देखी तऽ एते निमन मसाला सब देले ग्रेवी बनेलियै या बाप रे एकरा में तऽ चिकन मटन दुनू फेल है का एकरा तऽ राइते दिन दुनू प्राणी खेबै आ देखी ने कते निमन एकरा तेल में फ्राई कैलियै अच्छा से आ एकर जे सब्जी बनबै आ खेबै तऽ स्वाद बाप रे मत पूछ कते स्वाद अतै एहिमे आ दुनू प्राणी खेबै बना के बा देखी एगो बना के सुहारी लागि गेली सुंघैत सुंघैत हमरा घर जे मीट मछली बनत आ नीमन कोनो तरकारी बनत एकरा तऽ सुहारी लैते लैते पहुँच जाइ छै कथी कहै छी चाची ये कथी बड़बड़ाइ छियै हम कथी बड़बड़ा कटहर के सब्जी बनबै छै ना या देखियौ ने कते गमक दै छै बाप रे तऽ ओहे गमक तऽ हमरा लगलै आ बहरा रोड पकड़ के जाइ छलियै ने तऽ कनि कहलियै देखै छियै कनि आ अङ्गनामे कनिया की सब बनबै छै कनि देख- या दूर जा जब हम कुछो बनबै छी तऽ अहाँ हुलकी बुलकी मारब छी बड़ सुन्दर छै हे कनि हमरो दऽ देब की कनि हमहूँ खा लेब कटहर के सब्जी अहाँ ला बनैली यऽ जे अहाँके दे दू हम अपने दुनू प्राणी राइते दिने खायब की होइ छै कनि वएह ने दऽ देबै एगो फाड़ा तऽ नहि तऽ हम सारा दुआ के कहै छै अपन साय के संग आनिए ने दै है कनि कहै छै नहि नहि बहुते महगा छै कनि ताहि दुआरे नहि आनि दै छै तऽ बुझलियै कनि दऽ देब हमरा अहाँ सब पैसा बचबै छी आ हमर घर ला पैसा नहि बचबै छथिन जे चीज कहै छी जे चीज हमरा आनि कऽ दै छथिन समझलियै तऽ ओ तऽ हमहूँ बुझै छी जे मंगला बुआ कते सुन्दर छै सब कुछ आनि के दै छै बुझलियै कि हुनका सनके हमरो जे घरवला रहतै तऽ हमरो नहि आनि आनि के दित रहै कनि दऽ देब हमरा अइया कथी दे दिया अहाँ जे नजर गन छै हमरा साय के हमरा जे पेट गार फूलल ना सब कहै छी जा जा हियां पर से तरकारी मांगे ये मौगी की होइ छै गाय कते हर जाय मिर्चा छै कते सब्जी मांगली ह आ नहि देलक हमरा। अच्छा रुक तू पहिले रुक ना तोरे देखाबै छियै हम अखन ता ना अपना लागी लेलियै अपने खायब एते महंग के चीज दोसरा लागी हम लायल छी दोसरा लागी मंगैने छी जे दोसरा के देबै बाँट के बाटे बाटे छिपे छिपे खेतै जेकरा घर में पकाइल लेके जे कटहर बनल होतै तो ओकरा सतोरा पुरखा के उठेबै आ बैठेबै आय शौक से खेतै तरकारी आय शौक से खेतै आय छोड़बै न ओकरा कते गारि पड़लक हमरा से जाय के गारि पड़लक हन अहाँके के आय हम गाड़ी पड़ली अहाँके ये हम गाड़ी पड़ली हँ आँय? काका हम तऽ अन्ना कही गाड़ी पढ़ै छी का जे हमरा खे गाछी में से कटहर चोरी भऽ गेल हन का आँय? कटहर चोरी भऽ गेलै हाँ 132 गो कटहर रहे एकटा गाछ में एगो में 36 गो रहे एगो में 30 गो रहे आ से एकटा गाछ में से पाँच गो कटहर पार भऽ गेल हन पाँच गो कटहर एहिके मतलब बुझाइ छै मंगला के बहू उएह सब्जी बनबै छलै ताहि दुआरे हमरा धकेल के आ गाड़ि पर के भगा देलक बुझलियै आइये गाछी हम दोसरा सुखे लगेन छियै का काका सुनथिन एगो बात हम कहै छियै कोन बात में कटहर के सब्जी के सुगंध आबै छलै। हम किया तऽ बुझै छी पानी लाबे हम गेलहुँ ने। हाँ हाँ। तऽ पानि लऽ कऽ जे घुमलहुँ तऽ हम कहलियै कि गमकै छै, लेकिन जाइ छी कनि माँगि लेब, ओकरा कनिया सब खा लेब। ले हम जे गेलहुँ माँगै लए, हमरा गारि देत पड़लक, देत पड़लक, हमरा धकेल के भगा देलक अंगना से, बुझलखिन? अरे तोरी में कटहर के छिलको भी वएह आँय? देखली हँ। छिलका देखलिए है? हाँ, देखलिए हँ छिलका। अंगना में? कटहर के छिलका छै आ थारी में पता छै। लागि गेल। देखले। पता लागि गेल। आइ के मतलब जे है मंगले हमरा गाछ में से कटहर तोड़लक घर का मंगले। ठीक है, यहाँ जाओ जाओ। आब ओकरा हम जे सतोना पुरखा के उठेबै आ गाय के बैठेबै। दाय आइ झुठिया मौगी कटहर के सब्जी खा ले तऽ स्वाद से जहिना हमरा नहि देलकै तहिना ओकरो नहि भोग होय देलकै। ये कहाँ गेलिए? कथी कहै छी? बनले कटहर के तरकारी? हाँ, बनि गेलै, आब खाली खदके के छै। ये जल्दी लाओ ना, भूख लागल है, पेट में जेना बुझा के चूहा दौड़ रही है। ये एते नीक से बनेलियै तखन का लेट तऽ लगबे करतै ना। अरे बा, खुशबू तऽ बड़ा नीक आबि रहल है ये। आँय, गरम मसाला सब अहगर से देलियै हन की? गरम मसाला देलियै, धनिया देलियै, सब मसाला पीस के खूब निमन से ग्रेवी बनेलियै प्याज के। ए, तब रे मंगला लबर चट्टा रे पर चट्टा। आय आय, की भेल? हँ? कथी भेलै? की भेलै? दीदगर से बैठ तू, दीदगर से बैठ। जिदगर से? अरे सॉरी में यहाँ देखो देखो, सबटा कटहर के छिलको या एतऽ रखने हैं आ बुझा एक कटहर गाड़ियो बनि रहले हन। चेक कर दे पहिले के करे दे। ई बुढ़वा के केना पता चलि गेलै कि हम कटहर तोड़ि के लेली एकरा गाछ में से? केतबो कुछ कहते लेकिन हम नहि फिर बजबै। हमर सब्जी के ला रे। आय हटू। हाँ? अरे बाप, ठीक है में, ठीक है में कटहर आय, के बनि रहल है। कहाँ कत्ता से ठीक एला है। हाथ मटिए ने होबा है ने गोर धुने होबा है ना, कहाँ कत्ता से हमर तरकारी छू देल हां? ये तोरे दुआरे गाछी लगल छौ? हां, तोरे दुआरे? आय आय तू ई पाँच गो कटहर जेना गाछी में से पार भऽ गेल। हां, से किए त के पार केलका? हम पार केलिया हन? हां, तोरा घर में कटहर तरकारी बनि रहल हौ, तू ही तो लेला है। देखियौ देखियौ। हे, इन ओहन बात नहि बोलथिन, हमर घर ला बाजार से खरीद के लैलक हन। हाँ? ए चुपचाप रहू, हमरा चुरमुनिया कहलक सब बात। हाँ। देखी देखियौ, देखियौ, घोचिया के घोचिया मोगी के। घोचिया आएले मांगे ला सब्जी आ नहीं देले तोरा जाके झूठो के झगड़ा लगा किया नहीं कहते? किया नहीं कहते का? ई भुजिया के रास्ता पे दै रास्ता छियै। पर केकरो बहुत चले जात रहत ई त एक बार के उचुगली कुटनी है का दगली है का? खार एकटा कटहर तू बना ले जा, चारिटा कटहर कतऽ हौ? हाय, हम की जान गेल तोर कटहर कटहर, हम की जान गेल? हम तो तरकारी खरीद के पर से लेलियै हन हाट पर से, तकर बाद बनेलियै। किया लेल? तोरा कछबी भऽ जेतै पेट में, उल्टा कान भऽ जेतै। हाँ, नहीं तो भेजा में जेतै, टुटकी में जेतै कहू। हाँ, चला तू जा, एनाहिते चला अथी जिया। करिहा, एनाहिते करिहा। दोसर के बहू के देखिया ने त कहिया कि हमरे बहू है का। बुझा केकरो ता- घर में कटहर के तरकारी बनतै त तोरे गाछ में से तोड़ि लेलका की? ई लुच्ची के गाछी लगन छी का, आम के गाछी लगन छी, कटहर गाछी लगन छी का, लोक सबके सेवा कोइला रे, लोक के सेवा कोइला। ये कहू ना। अहाँ कहियौ तऽ अहाँ तऽ कटहर खरीद के लेलियै तऽ ई बुढ़वा अंगना में सब्जी के लेलियै रहे, छिलका के लेलियै, गरियाबे के ले एलै हमरा। हम की जाने, उहे त कहै छी अहाँ धरू ना बुढ़वा के ठोठ। बुढ़वा हिनका कहै छियै। आय, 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 आय। हमरा घरे एलखिन के लेही आ? छोले की छोले छोले, छोले छोले, छोले। आ? हाय मारी भका यहाँ काला पकड़े बुढ़वा के। पकड़बै ने तऽ बुढ़वा काला पकड़ लेबै। हिनकर मजा जे हमरा घरे एथिन। हाय मौगी सबटा धेने है, सब्जी मौगी उठा के धेने लऽ है। जाब हम। एनाहिते धर दे त हम बचि जाब। के बुझाया यहाँ के? हाय उन्नी घर में कहाँ जाइ छथिन, बाहर निकलथिन ना? आ ए भलमानसी का काम है त गिरवा न हाला के बाजू। कथी के मने में हालत बाजू? हमरा हाय घर में सही चोर त न कहै छै। है, कथी कहता हो? हां, अरे त करो तू चागलो भी। हम तो तू देखला ना, पकड़ला हन सेल पर। दंड लाया खरीद के खै, 11,000 रुपया दंड ला अभी। ए, कोई चोर के पकड़बे ने कलका दंड लेते, तू पकड़ला ना हमरा सेन पर? नहीं पकड़ दिया हाँ, तो तो घर में कटहर बने हो ना। कटहर वाले तो हम खरीद के तो नाम लिखल तोर की। त तू ना ले ले कटहर हमर तोर गाछी में से। नहीं, हम नहीं ले लिया कटहर तो। त गाड़ी पर ना गाड़ी। हां, दह, दह गाड़ी, दह। जे कटहर खेते ओकरा कछबी भ जेतै, उल्टा कान भ जेतै, ओ टुनकी में जेतै, उहे जामे जेतै। हिनकर हमरा अंगना में हमरा पकड़ अंगना में किया गाड़ गाड़ दे कहता तो रोड पर जाके गाड़ दा। कटहर जा, खाए वाला गाड़ी पर लिए हैं का? तो हम हाँ। नहीं खेलिया हनका जे हमरा गाड़ पर छै, जाओ नहीं जाके गाड़ पर। नहीं नहीं, तू क्रिया खो, क्रिया खो तू। क्रिया हम किया हाँ, खाइए? बाप क्रिया हम खो, बाप चोरी क्रिया करबै तब खो। ना हम क्रिया खेबै, हम किया क्रिया खेबै? अइया क्रिया खा लिअ ना, सच बात में आज कथी करै वएह छी? बुझियौ ना। आँय? या हम चोरी केबे नहीं केलियै त क्रिया कथी ला खाइए? तू नहीं लेलिए त तू क्रिया खो जे काका, हम तो नहीं लेलिए। हां। अच्छा ठीक है, तोहर क्रिया हम नहीं लेलिए। ओ आय, यानी हम मर जाओ तू जिंदा रहबी रे, तू जिंदा रहबी। आय पहले अपना बाप क्रिया खो, नहीं तो बहू क्रिया खो। बाबू अइया तो क्रिया खा लियौ, क्रिया खाओ हमरा लगा के। अहाँ तऽ लेलियै गुदरी से खरीद के ना, तऽ सच में कहत हम कोनो मरि जाउ, सच बोलबै अहाँ तऽ। हाँ। अरे क्रिया के ना खाइए, इधर इधर आब। अरे अहाँ जे देन छलै पाइ गुदरी बाजार से कटहर खरीद के लाबे, से पाइ के हम तारी पी गेलिए आ तकर बाद जे है बुढ़वा के गाछी में देखलिए कटहर तब तोड़ लेलिए। अब देखिए बदर खसुआ के तन बुढ़वा ने ओना कैले है कन आ यहाँ के कहली चोरी करेला। बात मिललै, बात मिललै। आय आब हमरा जे ठुनकबै छलियै अहाँ से किया के ठुनकबै छी? कोनो बात के बुझियौ समझियौ, तकर बाद कोनो बात के फैसला आ लिअ। देखथिन चाचा जी, हम तो पैसा देले जे गुदरी से कटहर खरीद कर हमरा बड़ा कटहर के सब्जी खाए के मन करे। अभी तक तारी पी गेलै, एकर तो रोहन देबै छुच्छु ना कुत्ता बिलाई हो गेलै, जकरा ने से तकरो से बात गाड़ी सुनबैत रहैया हमरा। आँय आय के बाजे कान खोल के सुन ले, हमरा गाछी में टपले तऽ सबटा जुर्माना तोरे पर ठकबौ हम। हाँ नहीं इधर शर्मा कहीं के कथक तरकारी खाया का। हाँ, तरकारी है, हाँ, देखा देखा जा जा जा। बनल तरकारी यहाँ अपने घरे पर एते खा। सुंदर सब्जी अरे छलै तरकारी देखलियै। हाँ, तरकारी रहा था ना। छोड़, छोड़। हाँ, तरकारी रहा था अरे ना। नहीं रे। तरकारी रहे ना देथिन। अरे देखियो तू देखियो देखियो लो याद में कहल के केल ढल जाय का दाय के नाव भौ जाय के कटहर हमरा खेबे तू। देखियो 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 बुढ़वा लोहिया सुना सब तोड़ देन अहाँ के ओते एते निमन से ओते निमन से हम बनैली आ सब लेके बुढ़वा भागि गेलै ना, हमरा शौक में सोहागा लागले रहि गेल। तोरी पर सही कहे कि चोरी के धन चोरिए में चल जाए, बेमानी के धन पानी में चल जाए। देखियो बुढ़वा बुढ़ौरा अयलै, शौक से लेलिए कटहर चोरा के, आ से बुढ़वा देखो शौक में सोहारी कऽ देलकै। की करू नहीं करू से नहीं जानि। सारा बा कहीं के आय ये शौक में सोहारी तऽ हम तोरा कह देलियौ का। कहलकै कटहर केकरो तरकारी तू खेबे रे, तू खेबे? देखले दर्शक बंधु, एगो अखनो जे अपना समाज में तेहन तेहन लोक सब जे है जे दोसर के बाड़िए झाड़िए दोसरा गाछे वृक्ष बोआइत रहल। केकरो कटहर तोड़ लेलक, केकरो आम तोड़ लेलक, केकरो लीची तोड़ लेलक, केकरो खेती में घीरा तोड़ लेलक, केकरो घर में कदुआ तोड़ लेलक। आ तब जाके अपन घर में बनबै है आ खाए पिए है। एहन चाल चलन ठीक है यौ? कहियौ तऽ अहीं सब चाल चलन ठीक है यौ? शौखे है तऽ मांगि कऽ खाओ आ नहीं तऽ पाइ है तऽ खरीद कऽ खाओ, लेकिन एहन काज भूलि कऽ नहि करू जे चोरा कऽ जे करत तरकारी खाओ चोरा कऽ।